नहि बुझलियै कखन फोन आयल छल अहाँके से। की करब, किछो नहि करै छी बुझलहुँ, नहि तऽ बैसल छी, जाइ छै दालि चढ़ा देने छियै, जाइ छै खाना बनबै लए। हँ आइ तऽ छुट्टी यऽ भायके। ओ की करत, ओ तऽ भरि दिन बौआइत रहैया बुझलहुँ। भौजी ठीक छै, राखू फोन, बादमे बात करब। खाना दू। एक बात अहाँ कहू जे भोरे अहाँ उठै छी आ चलि जाइ छियै गाँव घुमै लेल, हँ तऽ इहो होइए जे कनि माल जाल कनि निकालि लियै, कनि सानी लगा दियै, कनि थैर गोबर कऽ दियै। टहले ला चलि गेल छलियै, आब जेबै काम खोजै ला। हँ तऽ जिंदगी भरि अहाँ एनाहिते टहलैत रहू, रोज रोज अहाँ जाइ छियै कामे खोजैके लेल। सुबह घूमिए ना जाइ छियै। आइ अहाँ 10 दिन से इएह कहै छियै, जाइ छियै काम खोजै लेल। अरे तऽ कामो अच्छा मिलतै तब ने, आब जेहने तेहने काम पकड़ि लेबै। आँ यौ, एतेक लोक जे काम करै छै सबके काम मिलै छै, अहाँके काम नहि मिलैया? हँ मिले है, काम है, काम बहुत है, हमरा वो काम सब पसंद नहीं है। हाँ तो अहाँके जे नहीं पसंद यऽ ना, तो हमरो नहीं पसंद यऽ बुझलहुँ। हम अहाँके बैसारीमे खाइ लए दी। कला गुस्सा छी? हैं गुस्सा नहीं छौ की अहाँके पैसा खुआ दिअ? अभी काम नहीं है तब ना बैठल छी। बैसल छियै नहि तऽ कतेक अहाँ काम करै छियै देखने छियै, आ कतेक कमाए कऽ हमरा आनिकऽ दऽ देलियै हँ। माने हम बैठले रहै छी, कमाए नहि छी। कहिया एगो देलियै हँ? 2 रुपैआ जानै छी? जतबे कमाएब ओतबे ने देब। अपन महीना अपने पास राखब आब, बुझलहुँ ने? जतेक अहाँ दै नहि छी ततेक तऽ हम अहाँके खुआ दै छी। हँ अहाँ जे साल भरिमे अहाँ 2 दिन 4 दिन या महीना कतहु काम करै छियै, हँ तकर बाद बैस बैस हमरा काम अच्छा नहि लागै, छोड़ि दै छी। किया अच्छा लागत? बैसारीमे अहाँके पेट भरिते यऽ तऽ अच्छा किया लागत काम? हँ आब काम नहि करै छी तऽ मानी ताना मारू ने हमरा। भूख खाली लागि जाइए अहाँके, भोरे सुति कऽ उठै छी, गाँव घूमि कऽ आबै छियै, भूख लागल, खाली खाना दू ने, 10 गो बाते कहै लगली। नहि बनेलियै खाना, मानी एते टाइम हो गेलै अभी तक खाना नहीं बनेली। अखने खाना बनेबै? भाय के छुट्टी है से नहीं पता यऽ, सबटा अखने बनेबै। अरे बुझै छियै भैया के छुट्टी है तऽ भैया खैते ने। हैं हम अखन नहीं बनेबै, जखन हेतै अहाँ के मन जखनी होतै तखनी बनेबै। हां तऽ छुट्टियो दिन ने हम आराम करी। हां तऽ बैठ रहू आब, नहीं खाना बना। जाउ ने अहाँ बना लिअ ने, एतेक बेगरता यऽ तऽ। हां अगर हमरा बनबे के रहतै तऽ अहाँ के कहितू। हैं हां तऽ अहीं सन सन लोक के कहै छै निर्लज के नहि लाज आ पेट भरला से। हां तऽ जते ताना मारू ना, माने ताना मारै छी, काम हमरा काम नहि मिले तब ना। घर भरैतियै तऽ कहिया ने कंठ पर हाथ दऽ के निकालि देने रहितै बुझलहुँ। तऽ हमरे सनक लोक छै तैयो केना कहे अच्छा काम खोजि रहल छै, मिलतै तऽ हम पकड़ि लेबै। कहियो जिंदगी मे नहि मिलत अहाँके अच्छा। तऽ जब अहाँ सब शराब देबै तऽ कहाँ से मिलतै? जिंदगी मे जे केनहार रहै छै तकरा ने मिलै छै। दोसरा आदमी होइ कि काम खोजि दै, अहाँ खाली काम पर शराबे दैत रहै छै। हम शराब दै छी तब तऽ नहि मिले हमरा। हम शराब दै छी? ओहन सुन्दर अहाँ काम पकड़ने रहियै, अहाँ ओकरा छोड़ि देलियै। अहाँ केहन काम अहाँ करऽ चाहै छी? हाँ तऽ भैया तऽ पकड़ा देल छलै हमरा, अच्छा नहि लगलै। हाँ तऽ अहाँके अच्छा की लागल से कहू ने? कहू ने तऽ यार दोस्त नहि मिलल तऽ ताहि दुआरे अच्छा नहि लागल। नहि माने यार माने दोस्त जब करे काम खोजि देलक तऽ मेहनत वाला मिलतै, ओतऽ गांजा भांग करे वाला तखन ने, घूमे वाला तखन ने। भैया जेहने मेहनत वाला काम करे हमरो खोजि देलक तऽ हमरा नहि केलू। भैया मेहनत करतै, हम सुकुमार छियै ने, अहाँ सुकुमार छियै, अहाँ बैस कऽ खाली एकदम से राजकुमार वाला काम करबै। हाँ तऽ करबे करबै, ओहने काम खोजबे करै छै, नहि करबै कहियो नहि मिलत जिंदगी मे बुझलहुँ ने। तखन जाउ अहाँ काम खोजू कऽ बुझलहुँ। एहि धर्मशाला नहि छी अहाँके बैसा। हाँ तऽ अहाँ सब मुँहे नहि लगाउ, नहि लगाउ, हम बार बार खाली अथी। हमरो नहि कोनो शौक यऽ बुझलहुँ, हमरो शौक नहि है से मुँह लगबै के, हम अपने बड़ तेज इंसान नहि दू खाना, जाउ नहि देब खेनाइ तेनाइ। छोड़ा के मत्ती मार जा खाना बनै छी तब। अरे 2 दिन पे तू काम करा छोड़ दै छै। हमरा काम नहीं पाए, वो मेहनत वाला काम खोज देबो तऽ हम नहीं करबै। मेहनत वाला नहीं करबी तऽ कथी वाला करबी? हैं हम अपना पसंद से खोजै छियै, मिले मिले ना है। पढ़ना में जैसे रहू जैसे अथी में मार खा देने हैं तऽ हम कथी केहन करबी? तऽ तू जे माने जे काम करबो ओहे काम खोज देबो। नहीं तऽ जएह मिलतौ सएह नहि देबो। हैं हमरा शौक ये कि तोरा जैसे मेहनत वाला लगा। हां तऽ एहि लेल छोड़ दे एकरा, एहन काम ताकि दियौ जे पर कुर्सी पर बैसल रहतै, कुर्सी पर से सबके ऑर्डर। हां तऽ ओहने खोज लगेबो नहि करतौ बुझले, आब तो रखबो नहि करतौ। 10 दिन पर जे काम करै छी आ फेर जे छोड़ दै छी, हैं कहियो मालिक तऽ झगड़ा करऽ लगै छै, कहियो ककरो। हां तऽ हमरा अच्छा नहि लागै। मेन बात तऽ ई छै जेकरा काम करे मे नहि मोन लागै छै, जकर यार दोस्त नहि मिलै छै। हां तऽ अहाँ तऽ बोलबे नहि करू। हाँ हम किया बाजब, हम तऽ बाजबे नहि करब। माने हम काम करे ला नहीं चाहे छी ने, हम अपना पसंद से काम खोज रहल। खाली 10 मिनट खाली खाए के बस हो गेल। कहिया करबी? हैं जन बूढ़ भऽ जेबी तखन कहियो जिंदगी में किछो नहीं करब। नहीं मिले गाँव में तऽ हम कथी करिए? कहियो जिंदगी में किछो नहीं कऽ पेते। ना खाली हमर सामान अहाँ एते शराफत रहू ना खाली, तब नहीं काम मिले। हमर शराफ ने कहिया ने लागि गेल रहिते बुझलहुँ ने। शराफै छौ, सही बात कहै छौ। हैं आ हम नहि देबै खेनाइ तेनाइ। कते दिन बैसा के देखो खुएबियै? तऽ टाइम कते भऽ गेलै, अभी तक कते दिन खाना नहि बैसा के बनेने। खुएबियै? अरे खाना केला नहि खेबै? खाना तऽ बनले छै, खेबे करबै। खाली पेट बेटी बुझले? ओतबे आओर नीके बात किछो कहै नहि। छौ हैं? लोक के देखै छै, लोक कमा कमा के कतेक लोक ढेरी कऽ लेलकै दुनू भाय मिल कऽ। हँ, ओते नेंगरा बेटा के जतऽ दुनू जाइ के छै देखै ततऽ छियै जे कते छै कमा के ताना कतेक मिल सुनैत रहै जाल छै, करै छै। साला साला लफुआगिरी करैत रहै छै। हमरा घरमे जेना लागै छै नहि सब छौ की? कथी भेल छै। हैं? हमहूँ खोजे रहल छियै, गाँवमे ओहन काम नहि मिलै। हाँ, तोरा मिलबो नहि करतौ काम, बुझले? सबटा अहाँ माथा पर चढ़ेने छियै, ठीक छै ने? आ चढ़ेने रहियौ, हमरा कोन काज यऽ? आ चक्करमे हम बात सुनै छियै, जो देखी के मान। ठीक है, जाइ छियौ, अहाँ खोजि लेबै काम, बहुत हो गेलै।